खुशी रह, खुशी रह। एगो कतऽ कतऽ ने ताकि लियौ तोरा। नहि भेटली हमरा। नहि। अरे तू कथी लए माता बाबा कहै तऽ छी? एहिठाम रहै छै। भाइ कतऽ चुपचाप रह, देसी मुर्गी आ बिलैत। ए, तू भैंसला रहै छै, तू नहि देखै छ हमरा? ई के छौ? छियै ओ, चले छियै डबा। आ चलवा छी तऽ एते एते बजै छी, तोरा कोन गुण छौ रे? बाबा के हम कहै छियै। एकरा- भोर साँझ खाइ छियै। तोरा गुण हे? बड़का चला छी हम, चारि पाँच टा बाबाजी के छोड़ि के आयल छी। मन बंद करा तू छोड़ना छी। शराब दऽ तऽ देबो ने, हमरो शराब लागि जाइ छै, बुझि ले। बाबा गो। हाँ। एकरा शराब लगे वाला गुण देने छी? देने छियै एकरा, देल वाला अलग, एकरा से अलग। ए, प्रणाम बाबा। प्रणाम, प्रणाम। हाँ, जेठका जे चला पूछे के छौ बढ़िया से पूछ, हल्ला करि के नहि। की कहै छै कह। चुपचाप रह। बाबा गो। हाँ। हमहूँ चलाबै। अच्छा, बंदी चला। हाँ। अच्छा, की सब करै छी तोहाँ? हम खाइ छियौ। हाँ। आ पोखरि झाँखरि खेत आरू मे बुआल फिरै छी। चला तू रहबी रे चट्टा, चला तू रहबी बाद में। साला बनि गेली एगो। रे देखी चट्टा आदमी के तब केना चला बनते चट्टा। हाँ। आ, बैसना नहि छी तऽ भाषा नहि लगेबै। बस न हमी तऽ हमरा लैया चट्टा आदमी के, तू माछ मछ खाय हमरा जब फेटे गेला। बाबा गो, तू आइ काल्हि कहिया ने खेने छी गो? कथी लिखल हमरा? खेतै। संत आदमी खाऊ माछ मांस खेलकै? हैं? तू नहि देखै छी? माछ मांस खेला से, नहि खेला से की फायदा छै, कही? अरे तोरी बा, माछ मांस तऽ थोड़े ना जीबी, आ नहि खेबी माछ मांस, दूध दही खेबी तऽ 100 वर्ष जीबी, 100 बरस। बुझली आब? बुझते नहीं है ना या। हे, तू अपना खाइ छी माछ मांस रे? ओकरा शिकारी नहि खाइ छै। हम पहिले खाइ छलियै, आब नहि खाइ छियै। ई गंडा लेने छै माछे मांस खाय वाला। नहि खाइ छियै गंदा, ओ नहि, दोसर गंदा छियौ। बाबा धाम गेलियै ने, से गंडा छै। बाबा धाम वाला। बाबा गो। हाँ। अथी कथी कथी करऽ पड़तौ हमरा गो? मैं कथी कही तोरा? कर तो हमारे जमीन तब देखा दो, पूजा पर करबै, चल भोरे लहा पड़तौ। हाँ। 4 बजे भोरे? हाँ, स्नान करऽ पड़तौ। 4 महीना? सब महीना, जाड़ा कोना गर्मी को। अरे तो ई ए, केना रहते हे? चलना केना बनबै बता? नहि छै। कका चल चला तू बनबी केना के? चार में 10 बजे हम सुतिए के उठै छियै तऽ 4 बजे केना? ई चोट्टा आदमी को 10 बजे उठ के तो पूजा केना हेतै? आँ? आ पूजा करे ली छोड़ा छै ने तोरा जुन के ले। आ उ जन शादी करबी तऽ के करतै? असगर हम मरबै? छोटा बाबा चल, छोड़ा नहि छै, छोटा बाबा। ए छोटा बाबा, दाढ़ी ताढ़ी छबे ने कला, छोटा बाबा। कटा देलकै अखनी। हाँ। छोटा बाबा कहै छै रे छोटा बाबा। कहते कि अखनी जानकार नहि भेलैया। बाबा गो। हाँ, कही। आ हमार जे चेला बनबो तऽ एकरा से बेसी जानकार बना देबी? हाँ तऽ बना देबो तोरा, तू रहबी हमरा जीतो तब ने। 4 बेर परेशान करऽ पड़तौ तोरा, बुझली? ओकरा बियाह करे ला भेटतै कि नहि? हट। बियाह की करबी तू क्या कहिया? बाबा बनबी, बियाह के बात करै छी। शराब ई के देबो। बात कहै छौ? बाबा गो। हाँ। आ दिन का तोरा ला रहबो, भरि रात हम अथी अपना घर में रहबो। तब तू चला बनबी। तब डुप्लीकेट, डुप्लीकेट। डुप्लीकेट चला तू गोने जो हमरा रहबी मंदिर में। हाँ, बाबा के सेवा करऽ पड़तौ। हमर सेवा करऽ पड़तौ। तोरा फिट नहि बुझाइ छै। तोरा फिट नहि बुझाइ छौ तोरा। बाबा गो। बाबा बने में कोई फायदा है छै? गुण तुम तऽ जाय सा छौ छोटा बाबा, मुँह लगै छै लतामे जकाँ। और मुँह केहन लगै छै? करेला जकाँ। ए तोरा के तू जेठ छै, तू छोट छी तऽ के करै छी? छोट छै, एकरा से 4 दिन पहिने जन्मल नहीं, छै। जेठ छै, बाबा के सेवा पहिले से हम करै तू छी। करी सेवा हमर हाँ। पहिले से कि तू आए आबे ले करै छी? अच्छा बाबा, छोड़। हाँ, कही। कहिया से चला बने लेबो? ए पहिले तू सूत पूर्वक भा के या। मन पवित्र मन कर गया। पवित्र करै छी, मन पवित्र करिया कहा। मन पवित्र नहि छै तऽ एना एलियो हो। तू तो कहै छौ तऽ ओहिना तू गेलही बौआ ढाना हमरा लग। अच्छा, मन पवित्र करऽ पड़तै? हाँ। मन पवित्र करऽ पड़तै, ककरा लग जाइए पवित्र? ककरा देबी? ए गंगा स्नान कर रहे। जो जो, गंगा स्नान करके आयो, जो जो। ए, गंगा तू गेल छी कहियो गंगा हम स्नान? गेल छी, गंगा स्नान गेल छी। जो तू जो, तब आबी एहिठाम। अरे ई छोड़ा नहि बना देते हमरा। छोड़ा कहै छी, छोटा बाबा, छोटा बाबा। छोटा बाबा, अरे काल्हि जन्मलिया छोटा बाबा। छोटा बाबा, शराब देबो। तोरा पी के मन मारि जेबी। मन पवित्र क्या के अबे? हाँ। तोरा चेला से नहि हम हटाबियो तऽ फाड़ि के दिल कनो रे। देखै छी बाबा की कहै हाँ छौ? ओकरा बुते अखनी की हेतै?